किया गए चारिटा बियाल खसिए है चारू आ टिक्का कऽ देलियै कैला दसमी पड़ि गेलै कोनो डाइन जोगिन कऽ देत आ अर्रा आ आ कतऽ गेलौ मताइल चारि गो खसिए हमर गए कनिया हे कनिया दूगो झाबा लहसुन के दे ना। लहसुन कथी खरीद के धरल छै हमरा इधर? एहन बात किया बजै छियै? हमरा लहसुन नहि छै तऽ हम हिनका लहसुन कतऽ से दियनि? ओ भी दसई में हम लहसुन हिनका कतऽ से दियनि कहू तऽ? हे की कहै छै थोड़ा जे है ने लऽ आयल छै मन नहि माने है ना ताहि दुआरे दूगो तऽ कुटिया नहि छै लहसुन हमरा माछ खाथुन आ माउस खाथुन माउस खाके उपाय होइ छनि आ लहसुन खाके उपाय नहि होइ छै। भूलि गेलियै ये हटिया से गेल छलै भूलि गेलियै अहाँ किया एहन हमरा बात नहि बजै है छियै? लहसुन। नहि दै के तऽ नहि दो एहन बेइज्जती नहि करू हमरा की ओ भी भरला दसई में कथी कहै छै लहसुन ककरो नहि देना चाही कियाकि डाइन जोगिन लहसुन के चटनी कुटि के खा ले है तो ओकरा सए बेटा मरि जाइ है। नहि कहावत है मन चंगा तऽ कठौती में गंगा हाँ, जाओ। ओते मन में खोट है तऽ किया कुछो देबै अहाँ ककरो? हम किया देब अहाँके से? आ नहि कमा देब- के धगल है से अहाँके कि बेटा कमा के धगल है? हैं? तो ने किया मुँह उठा के चलो लहसुन दे ना लहसुन। एते बेइज्जती हमरा नहि करू। जा हमरा से। कनिया है एकटा कहै छै कि दूगो के जब चारिटा तोरा देबऽ किया एते गरमायल छ तू? हम आँय? नहीं लेबै चारिटा नहीं लेबै पाँचटा अपने चारिटा पाँचटा खा ले जाओ हमरा नहीं है लहसुन एते। दऽ दे ने बूढ़ वृद्धा छी मन जल्दी चलि के निकलिए अभी तो ने किया मुँह उठा के चल अबे जरा सिया बेटा कमा के धो गेल रहे हमरा लहसुन आ प्याज। सौतीन तोरा एहन के हमने पेसबो ना कि लहसुन की प्याज की तोरा सब कुछ नहीं तोरा भरऽ पड़लो तऽ फेन किया हटिया हटिया जे बोझा देबो आ डॉक्टर या अथी में धऽ देबो पैसा तब बुझिन लहसुन देने के मजा तोरा एनाहिते हमरा बुझ हमरो नाम है कुबरी दाई। तो ने किया कते नहीं मिरचाई फड़ल है का मिरचाई मांग रहे देखते बुढ़िया त लहसुन ले प्याज ले। सौतीन अब तू हमरा नहीं देलही ना एहि के नतीजा तू देखी तोरा लहसुन के बोरे के बोरे ने दाम लगा देले तब फेन की। पहले हमरा अजीब से हुआ लगल माथा और जेना घूमे तना बुझाय है। दिया दिया कते माथा दुखाया गई बुढ़िया ने कुछो कह देलक की पेटो में दर्द करे है। वाह वाह बड दर्द करे हो गई दिया के दिया बड़ पेट में दर्द बड़ा पेट में दर्द करे है गई। कथी भेल अहाँके? यो पेट में बड़ा दर्द करे माथा और फाड़ने जाय है। पेट में दर्द करैया? के आयल छल? के आयल छलै? बुढ़िया आयल छलै अगर प्याज लहसुन मांगे ला आ तेहले नहीं देलियै ने बैसू ना। कोन बुढ़िया छलै? ई बुढ़िया नहीं आया पकला ई बुढ़िया केस पकल है आंखों पर है बन्ने। हाँ। बड़ दर्द करे हमरा जिया उ बुढ़िया तो बड़ डाइन छै। क्या न गेलै प्याज लहसुन मांगला ले नहीं देलियै। चलू धाम ले चलू त अहाँ पहिले। ओ बहु बहु बड़ दर्द करे गई। ओ बहु बहु। बाबा हो बाबा देखा त एकरा कनी की भगलै एगो बुढ़िया आयल छलै करि देलकै की न। बड़ दर्द करे गई। तो की भलो एकरा कथी ले बजै छौ एना? एकटा बुढ़िया आयल छलै एकरा से लहसुन प्याज मांगे छलै ई नहि देलकै तै पर देखा ने की न भऽ गेलै। आय बुढ़िया आयल लहसुन प्याज मांगे ले तऽ नहि देलह? हम कहलियै भरला दसैँ में ककरो प्याज लहसुन नहि दै छै तै लऽ कऽ हम बुढ़िया के ललकार झझकार के भगा बूढ़ वृद्धा रहै छै के केहन रहै छै ककरो पता रहै छै? आय कोई आबै छै मांगे ले तऽ नहि बेसी तऽ कमो दऽ कऽ निकालि देलक आ साफे जे नहि देलह ताहि दुआरे ककर मति केहन रहै छै से के बुझै छै? बाबा हम नहि देलियै हम किया नहि गेलियै हमरा ओना कऽ देत हमरा केना बड़ दर्द करै ठीक कऽ दू ने जल्दी। देखह ठीक तऽ हम करि देबह लेकिन आइ तारीख से सीख ले ई गप ई भरल दसै छै हरेक दसैमे कोइ किछो मांगे तकरा दऽ दी इनकार नहि करे लए कहै छै बुझलह? ठीक छै हम नहि अच्छा हम ठीक करि दै छियै लेकिन ई गप तू सीखिए ले रे छोरा। हाँ बाबा। सिखा दही बुझलिही? ठीक छै सिखा। अच्छा ठीक छै लब हाथ लब जा खा लिह एकरा। खा लेबै, ठीक भऽ जेतै? हाँ ठीक भऽ जेतै। देखी बौआ। हाँ बाबा। ई जे कोइ जे बूढ़ वृद्धा जे आबै छै तकरा इनकार नहि कहै छै करै लए, बुझली? हँ। ई जे करि देलकै उएह ओकरा मन छलै खायके तब ने एलै तोरे ढिन मांगे लए। हँ। दोसर गोरे ढिन किया नहि गेलै? इएह दुआरे ने कनि आस लगा कऽ कोइ आबै छै मांगे लए ककरो लए, ओकरा निराश नहि कहै छै करै लए, बुझलह? ठीक। प्रणाम। बाबा प्रणाम। आ जा, खुश रह, नीक रह, जा जा बुआ जा। ठीक छै। जा, लेकिन ककरो दैये टा दिहो। ठीक छै, दऽ देबै। ठीक छै, जाओ। कह केहन युग जमाना चलि एलै, कोइ ककरोसँ मांगे लए जाइ छै तऽ नहि दै छै। दऽ देतै तऽ कते नीक छलै रहितै। ई गप कथी कहि देलियै, आब दऽ देतै। जादे आब हमरो दोसर काम छै ने, दोसर जगह छै जाइके।